दरभंगा के डीएमसीएच में मरीज और हुनकर परिजन के सुविधा के लेल बहुत नीक एकटा पहल कयल जा रहल अछि। आब एम्स के तर्ज पर दरभंगा डीएमसीएच में मरीज घर बैसल ऑनलाइन मनपसंद के डॉक्टर के नंबर लगा सकैत छथि। आउ अपने सबके विस्तार से बताबी, ओहिसँ पहिने नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। दरभंगा मेडिकल कॉलेज और अस्पताल डीएमसीएच में आब मरीज के लेल एम्स के जेना ऑनलाइन पंजीकरण और मनपसंद के डॉक्टर से अपॉइंटमेंट के सुविधा हेबय जा रहल अछि। केंद्रीकृत पंजीकरण के शुरुआत के बाद मरीज के हित में उठायल गेल ई कदम एकटा बहुत सुंदर अछि। नेशनल इन्फोमेटिक्स एनआईसी के मदद से एम्स में इस्तेमाल होय वाला सॉफ्टवेयर के दरभंगा डीएमसीएच में उपलब्ध करायल गेल। सॉफ्टवेयर के अस्पताल के वेबसाइट से जोड़ल जायत, जकर निर्माण काज अपन अंतिम चरण में अछि। एहि सुविधा के शुरू होय से मरीज कतौ से अपन पंजीकरण आ अपन मनपसंद के डॉक्टर से अपॉइंटमेंट ल सकैत छथि। संगहि कोनो भी जांच के लेल तय समय पर अपॉइंटमेंट ल क घंटा तक इंतजार करे के जरूरत नहीं होयत। नई व्यवस्था शुरू करने जा रहे हैं, जो एक सॉफ्टवेयर डेवलप किया गया है जो एनआईसी के तहत हम लोगों को उपलब्ध कराया गया है डीएमसीएच को, जो कि वो हमारे वेबसाइट से जोड़ दिया जाएगा। और वो वेबसाइट से जोड़ने से वो जो भी हमारा रजिस्ट्रेशन होगा, जो ऑनलाइन रजिस्ट्रेशन हो पाएगा। और ऑनलाइन रजिस्ट्रेशन में जो पेशेंट को सुविधा मिलेगी कि वो घर से ही रजिस्ट्रेशन करा लेंगे। दूसरी सुविधा मिलेगी कि मन चाहे डॉक्टर से वो अपॉइंटमेंट भी ले सकेंगे, जिस दिन वो चाहेंगे, जिस दिन वो उस दिन जा कर के अपॉइंटमेंट ले सकते हैं, जिस डॉक्टर से मिलना चाहेंगे वो भी ले सकते हैं।